नहिरे जेबही ना गे मौगिया? हाँ, जइबै। नहिरे जेबही ना? हाँ, जइबै। आ जदि हमरा पोता पोती के किछो भेलौ, ओहि धिया पुता के किछो भऽ गेलौ, तोरा बाप भाई के तेहन पे प्लांटेस भरबबौ जे तू बुझ रखी, बाप रे बाप रे। बुझ रखी के एतऽ सब किछु कऽ दितियौ। नहिरा जे भागे भागे केने छै, आँय करतौ ने बाप भाई? जदि पेट खुल गेलौ आ धिया पुता के किछो भऽ गेलौ तऽ तोरा बाप भाई के चरसा फाड़ देबौ। चल। दिन बाद तऽ भगवान आँख खोललखिन। 4 साल बाद हमरा पुतोह के पेट में धिया पुता भेलै। मन तऽ होइया कखन पोता पोती हुए। हाँ, जा, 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 चल, पैर पर चल, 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 खेलाय। दिमाग के चक्रे ने ओहिना अहाँके दिमाग चकराइत देखी। रहैया। जिद ठानने है। सदरखन किया लड़ैत रहै छै एहन गई। समय में? ओकरा टेंशन उंशन नहीं दे। हम नहीं लड़े ला चाहे छी, हम तो चाहे छी नीके सुख हो। कनिया इमर कहलियै, किछु खाय के मन होइया? अब देख। हम ने किछु खायब ने पियब, हम ने किछु लेब, हम नहीं हट गई जायब। खाए ला नहीं किछु नहीं कहने है भी तू? पत्ता किछु कहने है भी सारा धुआ तू? हरदम हम कुछ कहबे करै छियै तै। तोरा बेरी बेरी कहलियो एहन जानमे तू एकरा की कहै छी जे टेंशन नहीं देल करही। गई वएह ला तऽ कहै छियै कि हियाँ रहू आराम से, हे माय हे हम छी सब देखभाल कर। अक्कर कहना कि हम नहिरा में जाके बच्चा जन्मायब। नहिरा में? तऽ कथी ला हम बमखलियै हाथ? कनिया पागल तागल भऽ गेली? अहाँके कोनो चीज के कमी बताबऽ। देखिए तऽ आँय देखी खाय के माय। पिए के रह के पहिने से आशा से बात कने ने छियै जे राति बिरात दर्द होतै, टेम्पू वएह वाला के तऽ पाइ कहै दऽ छी कि देने हियाँ छी 100 सब रुपैआ सुविधा है, सब व्यवस्था है, हुआँ की सब केना किछो होतै? छै। हमे नहि किछु जानै छी, हम नहीं हर जायब। देख हमे तऽ नहि धिया पुता जानै। ये ओतऽ जायब ने तऽ एक तऽ माय बापके ओते अवस्था नहीं है यहाँ के धिया पुता करायत। आँय आ कहीं हॉस्पिटल में कहि देलकै ई कि जे प्रेम पेट से नहि खोल समझतै, ई प्रेम पेट रे रुक ना, तो कहतै कि जे पेटे खोलल आ तखनी 50,000 60,000 रुपैआ माय बाप कतऽसँ लगायत अहाँके? हमरो तऽ नहि यऽ कि हम अहाँ पठा देबै देब पैसा, अहाँ सब चीज करबै। जब जे खर्चा लग हाँ, एतऽ करबै, उहे करबै। खर्चा अहाँ देबै ओहिठाम। ओते हम- लेकिन ई बच्चा एतऽ नहि जन्मतै। हाँ तऽ बाप महतारी अहाँके जबरदस्ती ओतऽ पेट खोलबा दे तऽ कहबै जमीन जथा बेच के ओतऽ करा दे। हमरा वएह होबे पाइ करतै, नहि ड्रामा वएह होतै। हमरा पाइ नहि यऽ जे हम अरे, ओते हमरा विश्वास रहै, अपना केना की घर में होतै धिया केना पुता नहि। जन्माबै नहीं। से कोन दिक्कत है अहाँके, से पहिने कहू तऽ। जकरा नहि रहै छै बताउ, व्यवस्था से ने जाइ छै नहिरा। अगर हम चलिए जेबै हाँ? तऽ ओहिमे दिक्कत की छै से कहू। नहीं जाइके है। ये यहाँ सब अब तोहे चीज व्यवस्था समझाबी, तोहे भेल है, समझाबी। यहाँ सब सेट केने हमरा छी। ई रामायण कथा नहि छै सुनै के, हम केकरो बात नहि बुझबै। हम जेबै लहर तऽ जेबै, नहि देखै जेबै छी तऽ देखा देब। देखै छी ये एहन अवस्था में मारियो नहीं सकै छी आ जबरदस्ती लास्ट जेबै- में की करबही? नहि मानतै तऽ धऽ यही आ ओतहि 2 साल छोड़ दिअ हम। तब अपने आनबो नहीं बाप भाई करबै के पगड़ी जब तब हम बुला कहबै हमर लेबै, बच्चा तू हेबे नहीं, करतै सेहो तऽ। बुझली बुझली नहीं जाय बात देके से गे। समझैया ही बात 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 तब न समझेबी घर में तऽ तऽ बुझि 1 घंटा से बहुत चलै छलै जानली, 1 घंटा से समझावे समझ दिमाग खराब हो। रुक समझावे छी, रुक। झाग। बाप रे बाप, सब घर में राति में भूखले रहि गेल, केओ नहि हमरा घर में खेल, अपनो नहि। यौ यौ अहाँके काकी ये। हाँ, अहाँके खोजै छलहुँ हम। कथी भेल? एगो चीज कहू, अहाँके नहि खिबैके मोन रहए? पूरा गाम अहाँ नोता देने रहियै, आँय, सबके निमंत्रण देलियै, सबके बिझो करेलियै, आ हमरासँ अहाँके कोन दुश्मनी रहै यऽ जे हमरा अहाँ बिझो नहि करबेलहुँ? हमर बाल बच्चा सब भूखले रहि गेल रातिमे। कि हमरा घरमे खेनाइ नहि रहए? हम अपने बना लेतहुँ, अपने खैतहुँ। दिनका रोटी रहै, भात रहै, सबटा गायके लऽ कऽ दऽ देलियै हम जे भोज माने जेतै खाय लए तऽ सब। अहाँ जान से ना भूखल रहि गेलियै? आब सुनियौ, उल्टे हम जान से भूखल रहि गेलियै यौ। आये तब सबके तऽ हम घर पैस के न देलियै, अहूँ के न देलियै। हाँ। तऽ हम सोचलियै कि अहाँ तऽ हर समय आइए जाइ छलियै, तऽ हम कहलियै काकी चलि अयतै, न देने छलियै। अहाँ सब एलियै किया ने? हम एहनो अहाँ सबके कतौ भेलै इंतजार करै हन? छलियै। एहनो कतौ भेलै हन जे मने नोत दऽ देतै, निमंत्रण दऽ देतै आ बिझो करेबे नहि करतै आदमी, तऽ अपने मने छुछुआयल जेतै यौ, अरे- ढहनायल जेतै यौ? हमसब ओहन आदमी आन दिन चलि जायब, लेकिन भोज दिन नहि जायब, काम दिन नहि जायब। माने काज भोज तिहार हैत अरे तऽ तऽ हमरा मालूम नहि ने छलै। हाँ। पहिला बार भोजे केलियै तऽ हम कहलियै नोत काकीके दैये आयल छियै, तऽ हम नहि गेलहुँ कि अयबे करतै ने टाइम पे। नहि। अहाँ सब नहि एलियै तऽ एहिमे हमर काल अहाँके, हाँ, अहाँके गलती यऽ, बुझलियै ने? अहाँ तऽ ई बुझलियै एतेक हमरा बाजि जायत तऽ भिनसर भने हम खा लेब। देखी काकी, बुझलियै? एहन बात किया तऽ किया हमर कहै छियै? परिवार तऽ बड़ी टा माने के एते छै। पैसा खर्चा से केलियै पहिले एहि लेल, कहू। माने कि चा बचाबै आँय? लेल। 5 घर के हमरा अंगना में परिवार छै, बुझलियै ने? तऽ अहाँ बुझने हेबै, बचि जायत। अहाँके तऽ दियादनी एहन- आयल, अहाँ नहि एहन एलियै। दियादनी हमर नहि आयल, हमरा घर से केओ नहि आयल। केना बुझलियै? कहै छी काकी, धिया पुता सबके देखबे केलियै भोज खाइत आँय? कोई नहि गेल। धिया पुता केना गेलै से पहिले कहू। सब हमरा घर में देखै छियै 12 बजे राति तक इंतजार केलहुँ हन, तखन हमर धिया पुता जे भोज खाय लए जाय भोज। धिया पुता कते मोन रहै छै भोज के, से पहिले कहू तऽ। अहाँके नहि उपाय रहै तऽ कैला हमरा एहन नाता बात देलहुँ किया यऽ? कहै छियै आँय? आँय? उपाय केला नहि रहतै, नोत दे देबै आ भुखले रखबै? नोत अहाँ दे सब देबै, जान से करै नहि छी। एलियै। जान से नहि हम एलियै, एहन काज दोबारा नहि करब, बुझलियै? कहै छलहुँ नहि छलहुँ उपाय तऽ कैला हमरा अथी केलहुँ अहाँ? पूरा गाम खिया लेतहुँ, हमहूँ नहि अहाँके देब खाय लए। आ जहने हमरा साथे करब काल तेहने करब ने यौ। एहिमे कथी हमरा कोनो नहि हैत कथी काल्हि हम मने गलती उड़न केलहुँ? हैत हमरा यहाँ। कथी गलती आँय? केलहुँ? बताउ ने। सब चीज गलती केलहुँ जे नोत दऽ कऽ अहाँ हमरा नहि देलहुँ, की कहै छै, बिझो नहि करबेलहुँ। तऽ ओहि लेल हम आँय? गलती एहन सँ गलती दुनियामे के करै छै से कहू तऽ हाँ तऽ पहिले। गलती मानै छी ने आँय? काकी, मगर दोबारा नहि करब, एहन मालूम नहि छल ने हमरा। ओके इहो होइ छै जे रातिमे नहि याद रहै छै, नहि दुनिया रहै छै, भिनसरो भने पूछताछ करै छै आ कोनो पूछताछ नहि। हमरा सबके हुआ तऽ भर भर थारी की कहै छै, सब दाना नोत दिए तैयो चुल्हिया अरे नेवार नोत काकी, दिए तऽ तैयो काममे बिजी छलै, पुरखे काममे नहि- मर्दे दिए तैयो थारी के थारी दऽ अबियै घरमे, अरिया के अरिया दऽ अबियै, उठा उठा कऽ खेलकै तैयो आ नहि खेलकै तैयो, लेकिन हमरा सबके केओ पूछै वाला नहि छै। एहि लेल माने अहाँ बुझलियै? नौता पेहानी तोड़ि लेबै हँ ने? तऽ तोड़ नहि लेब अहाँ खानदानी- सराप कऽ हमरा कथी हैत? दादा समय के अहाँ सबके नौता चलि रहल है आ तब तोड़ लेबै हमरा माने एगो गलती से? तऽ ताहि दुआरे ने नयामे जे जोड़लहुँ हन तक तकरा जांघ जोड़ कऽ खिबै छियै से पहिले अरे कहू। काकी, तऽ पहिला बात तऽ हम कामे केलिए। एकरा नयामे अहाँके भेलै अथी रिश्ता जुटल है, तकरा अहाँ जांघ जोड़ कऽ खिएलहुँ हन आ हमरा सबके बारि देलहुँ अरे हन। काकी, तऽ पहिला बात हम करबे केलिए तऽ हमरा ओते चीज नहि ने बुझल है। ओते तब चीज नहि बुझल। हम कहलिए कि सब काकी के चीज दैये बुझल आयल रहै। छियै तऽ चलि, अहाँ तऽ रोज अयबे करै छलियै, माने बियाह दिन नहि एलियै आँय? रोज एलियै बौआ, ओ अलग बात छै, हमही घरमे काज तऽ करबै। हम ओहे बुझि कऽ नहि अहाँके गेलहुँ। नोता नहि नोत दऽ देब आ बिझो जे हम अहाँके नहि करायब तऽ केहन मन हैत से पहिले कहू तऽ। कते के तऽ घरमे हम दोबारा नहि गेलियै टाइम। हमसब जकरा निमंत्रण दै छियै तऽ घर घुसि कऽ हे फलाँ एलौ चिल्लाँ, लोक कॉपी पर लिख लै है जे फलाँ आदमीके भेलौ चिल्लाँ आदमीके भेलौ, तऽ लोक ताकि कऽ लोक किया तऽ सब दिन सबके जग लोक नहि जाइ है खाइ लए। आदमी के भेजने छलै, पता बुझलियै? नहि गेलै कि नहि गेलै, हमरा ओहो मालूम नहि है। सब आशा लगेने रहै छै जे आइ हम ककरो खियेने छी तऽ ठीक है काल्हि काकी, भने हम हमहूँ गलती खेबै। मानै छी ओहिके गलती लेल, एहन अहाँ गलती माफी नहि करू। चलत, हमरा सबके बारि देलहुँ, हम एहि सब लेल अहाँ बारले नौता रहब, पिहानी- बुझलियै ने अहाँ आब जाउ जाउ काकी आब। के राख दे घरे पर जाके की जाना हिनका आइ सामान काल्हि दऽ दै छी। सुनू। भाभी, हाँ हमहूँ तऽ अहीँके झल मिलै लए। हाँ हाँ, हमरा से किया मिलब? हम अहाँ से भेंट करब ने, बेटा धन देने छी ने। अच्छा, दुनू गोटाके बात मिल गेलै। हमहूँ जे अहाँके भेटे गेला, हमरा भेटे एकटा बात कहू, बियाह दान लोक करबै छी तऽ पुण्य के काज करै छी ने, इएह सोच के करबै छी ने जे वएह कहै छी जे बियाह करबै छी ककरो तऽ पुण्य के काज करऽ जा रहल छी, तऽ नीक करबाके चाही ने। हे, तऽ खराब है लड़की हैं? केहन जे संस्कारी है, पढ़ल लिखल है ना, पढ़ल लिखल संस्कारी ओ तक तऽ ठीके छी, लेकिन अगर जिद जे छी, जे चीज गार्जियन मना कऽ देतै तही पर जे जिद ठनने रहती ना, हम ई चीज कहिए के रहब, तऽ नीक लागत अहाँके से पहिने कहू। आब ओते नहि बुझे है। नहि बुझै है। ओते अभी एगो बाल बच्चा होय अहाँ वाला। जानबूझ के बियाह करेलिए, एहन अगर जिद लड़की से अहाँ जानबूझ के बियाह कैलिए, समझली बोरा हुआ। खुशी खुशी जाय दियो नहिरा। है एना केना जा दी? धुत तोरी, आब एगो बात कहू, बाते ना बुझे सब। अखन के डॉक्टर सब कजी धरखने कहै छै कि पेट चिरना पड़ेगा, आ 50,000 लाख रुपया जमा कीजिए, तऽ- तऽ हम कतऽ से देबै? देखियौ जिनका घर पर के चदरा बेच के अस्थिर से बाजू ना, हल्ला कर अस्थिर जरूरी है से बाजू। अहूँ जैसे हाथ चमकाबै चमकाबै हमरो जैसे हाथ पगला देबै। कहै के मतलब देखियौ डॉक्टर तऽ साला ओ चाहै है जे कखनी हम पाइ झीटी, उ तऽ बुझै छियै। हाँ, तऽ हम एतऽ सब व्यवस्था केने छी, जँ हम आशा से बात कऽ नेने छियै। हाँ, हम ई नहि कहै छी जे एतऽ पेट खोलऽ के नौबत नहि औतै, लेकिन औतै तऽ हम ई हम संजोग सोचब है, ना, हाँ। हम सोचब ना, हम व्यवस्था कऽ के राखब कि नहि राखब। लेकिन इएह चीज तू नैहरा में जाके सुखरनि जे पेट चिरबेबे आ ओतऽ की कहै छी धिया पुता जन्मेबे, तऽ हम किया देबू एक रुपया? अहाँ नहि देबै, लेकिन ओकरो माय बाप के आशा है जे हमरो ना तऽ हुए। मौगी कहैया हाँ। हमरा नैहरा में हम धिया पुता जन्मबैया, जे खर्चा होतै से अहाँके दिअ पड़त, तऽ हम एतै करब, एतै धिया पुता करायब। आब तऽ बुझली? बात तऽ अहाँ एते बढ़ाबे लगलियै धीरे धीरे ने, एक जिद करे कोन सवाल है? ये अहाँ जिद कर, जिद के बात नहीं छी, जिद मौगी अठा हम जब धैल छी कि हम जायब तऽ नैहरे में जायब धिया पुता जन्माबऽ। एगो बात है, ककरो अगल बगल में पूछबै, हाँ। पहला बच्चा हाँ। नैहरे में होय है। एहन कतौ लिखल नहीं आब छै। अहाँ ई जिद- लोग ई फैशन बना नेने छी। आँय? पहिने तऽ लोक के 10 साल धिया पुता होइ छलैया आ की कहै छी 12-12 साल पर जाइ छलैया नैहरा। आँय? देखियौ। तऽ कहाँ नैहरा में जन्माबऽ जाइ छलैया? हम सब नहि जन्मैली सासुर में धिया पुता। आब अहाँ से हम जीतब जहाँ तेते आब हाथ चमकाबे लगलियै जखनी के मौगी तोर कहते हाँ? हॉस्पिटल, फल्ला हॉस्पिटल, चिल्ला फल्ला हॉस्पिटल, आ हम सब तऽ कोठी कोना में बियैली, कोठी उ कोना में समय धिया पुता जन्मै। उ समय अलग हाँ? छलै। उ समय अलग। आब अहाँ नाचि नाचि के हमरा देखबै छियै, उ समय की हमरा साबित करै ना चाहै अहाँ छियै? के लाइन मारै छी, हमरा बुझली? कथी लए बूढ़ पुरान के लाइन मारब? बूढ़ पुरान के। आँय? जुट्ठो के जैसे भक्तर भक्तर एहन भक्तर से बियाह कराबू जे कहै छी जे नीक जकाँ रहे। देखियौ। बाप रे, एहन अगर जिद मौगी भऽ गेल छै की जाने गेलियै। हम अहाँके पहिले कहलहुँ ने जे ओ होशगर है, बुझनी हाँ, छै तऽ ठीक छै, अहाँ अगुआ छी ने, हाँ। हम जाय दिए ला कहबै कि ठीक छै चलि जो, हाँ। लेकिन ओतऽ 1 रुपैआ हम नहि दिअ वाला छियै, डिलीवरी होतै तऽ। देखियौ आब कनि मनि जरूरी ना। पड़तै सहयोग होय तऽ लोक कोने कऽ दे। एतऽ हम सर्वो सर्वा करबै, लेकिन ओतऽ हम कान खोदऽ लए नहि दे सकै छी ओ तिनका। आब ई रिजिट चीज नहि ओकरा मतारी बाप के कहि देबै। रिजिट नहि होय अगुआ छी। बड़ा मुश्किल है, अहूँ तऽ रिजिट भऽ अगुआ छी अहाँ, ओकरा बाप मतारी भाई के ओकरा फोन कऽ के कहि देबै, से पहिले कहि देलियै। दू, एते अहाँ चनचनाए लग जाइ छियै कहै लए, आब की करतै नहि करतै, ई लोक बेटी पुतोहु लोकके बात मानै छै। कनिया ये सनिचरी, ओ दीदी। हँ। कहथिन की हाल चाल? ठीक छै, अहाँ ठीक छी? जा हम कथी ठीक रहबै, बुझते आब छथिन। केहन बात कहै छी से कहू, ठीक किया ने रहब? एना किया बजै छी अहाँ से कहू? हँ, हमरा ठीक रहलासँ हेतै कि हमरा बच्चाके ठीक रहलासँ आब हेतै? तऽ किया ने बच्चा ठीक रहतै से कहू पहिले। अहाँ एहन बात किया बाजै छी? अशुभ बात लोक नहि ने बजैया, से कहू पहिले। एक से अगर हम अपना सासके, हम अपना सियाके समझाबै छियै हँ जे हमरा नैहरा जाय दिअ, है ने? अच्छा। देखियौ, पहिल कोखि होइ छै लोकके तऽ माय कखनो माइए होइ छै। केतनो सास कऽ देतै माय जकाँ, हँ माय सब बढ़िओ कऽ कऽ देतै, तैयो सास सासे भऽ जाइ छै, माय माइए होइ छै। ओतऽ रहबै, बहिन छै, भौजाइ छै, माय छै, सब हाथे पाथे करतै, बच्चोके देखतै, हमरो सेवा हेतै, टाइमसँ हमरा खाना पीना हेतै, देखरेख हेतै। आँय, आब एहिठाम कहू जे एगो हमर सास असगरे छथिन, हमर घरवला छथिन, तऽ हमर घरवला तऽ नहि जेथिन बच्चाके गुदरी खींचै लए, तेल मलै लए। आँय, असगरे हमरा हमर सास पथ पानि बना कऽ देथिन कि गुदरी खींचै लए जेथिन, कि बच्चाके मालिश करथिन, कि हमरा मालिश करथिन, केन कथी कथी करथिन, कि खेती नहि बाड़ी? सुनू कनिया, देखियौ, आँय? खेती बाड़ी देखथिन, लेकिन सबके ई मन होइ छै। जहन अहाँ शादी भऽ कऽ चलि एलियै एहिठिन, कुमारि छलियै तऽ अपना नैहरमे छलियै, एतऽ चलि एलियै तऽ आब सभटा जिम्मेवारी एतऽके भऽ गेलै, बुझलियै? तऽ सब चाहै छै जे एना जे होइ छै ने जे अपना घरेमे हम राखी, नैहर नहि जाय दियै, बुझलियै? जे अपना सामनेमे जे रहत ने तऽ डॉक्टर वैद्य दुनिया जहान करब, तऽ ई लोकके सबके रहै छै, अरे बुझलियै? देखियौ, अहाँके कहनाइ मान ली हम, हुनकरो सोच ठीके छै, ओएह ने। लेकिन हमरा कहे आँय? हमरा सोच में कोन गलती छै? अरे बाल बच्चा हिनकरे सबके छै, हिनकरे सबके नहि हेतै? एतनी अगर प्रेमता छै आ एतनी हमदर्द छै तऽ छठियार हुअ देथिन, शुद्ध भऽ जेतै, पन महीना दिन हम रहबै, तकर बाद चलि एबै। महीनो दिन नहि रह देथिन तऽ 15 दिनमे अपन लऽ आनथिन, देखरेख करथिन। आँय, देखियौ कम से कनिया। कम वहाँ जाय तऽ देथिन। अरे अहाँ जे कहै छियै जे हम माँ लगमे रहबै, तऽ अहीं चाहै छियै जे हमरा ओतऽ सुविधा हैत, सएह ने? हमरा सुविधा हैत, आ ओ चाहै छथिन जे हमर सामनेमे रहए, हम अपने सब किछु करी। आब नैहर किया जायत? नैहर 2 दिन 4 दिनके छियै, हुनका से सोच छनि। आइ देखै छियै कोनो चीज लोकके भइए जाइ हइ तऽ अपना घरमे जे होइ छै से आ नैहरमे होइ छै से, तऽ अहूँ माँके कलङ्के दिअ लगता। दै छै कि नहि दै छै लोक जे जाय गेलै ताइ एना भऽ गेलै, ओना भऽ गेलै? आ अपना घरमे जे कोनो चीज हेतै तऽ तकर नहि लोकके अथी रहै छै, तहन तऽ नजरके सामनेमे रहै छै, से दौड़, बुझै हमरा ई छियै? सब खिस्सा नहि आँय? सुनैके यऽ, ताहि बुझलियै? दुआरे तऽ ओ नीके बात कहै छथिन, खराब कनिया नहि कहै छथिन, आब बुझलियै? देखियौ, आब अगर अहाँके अभी उमंग यऽ अगर ओ तऽ नीक अहाँ बात चाहै कहै छियै जे छथिन, हम नैहरेमे रही, आँय? हम रहबे आ ओ करबै। चाहै छथिन जे हम घरेमे रही। तऽ देखियौ कनिया, झगड़ा कऽ कऽ एहन जान अछि, झगड़ा कऽ कऽ कोनो फायदा नहि मिलतै, बुझलियै? तऽ जाहिसँ सहलूतसँ जे काज हुए आ पूरा परिवार फैमिलीके मिल कऽ सबके तीनू आदमीके विचार हुए। तीने आदमी तऽ फैमिलीमे छी, कोनो चारिम तऽ देखियौ, नहि यऽ। कष्ट से हमरा कहू छै, पहिले। पेटमे बच्चा आँय? हमरा छै। हँ। हम अपना बच्चाके लेल और हम अपना लेल जते हम सोचबै तते दोसर नहि सोचतै, की बुझलियै? तऽ की सही छै, की गलत छै, ओ हम जानै छियै और हमरा फैसला लैके छै आ हम केकरो बात नहि सुनबै। देखियौ कनिया, बात नहि सुनबै ओ तऽ अपना मनके बात छै, लेकिन लोकके तऽ जे कहबै तऽ लोकके जे दिमागमे लग अथी हेतै सएह बात ने कहतै। अहीं पहिले कहू, अहाँ जे हमरा कहबै ई चीज दीदी एना, आ हमरा जे अपना नीक लागतै हम तऽ सएह करबै, छै कि नहि आब छै? देखी, जकरा जे आँय? सोचैके छै, से जकरा कहू जे पहिले। बुझैके छै बुझौ, अथी करू, आ हमरा ई सब राम कथा अरे नहि तऽ सुनैके सुनू यऽ ने दीदी। राम कथा के बात हम रहू ने, सोचलियै हमहूँ सब मदद करब, कैला अहाँ टेंशन लै छी हँ से कहू ये पहिले। ये सब आँय? देखने छियै, एतनी गो उमर नहि छै देखियौ। हमर, है ने? लहरे ससुरे सबके देखै छियै, जखन बर बेगरता के बेर आबै छै ने तखन बोलबै लए जाइ छै तऽ लोक पेट केहन भरैत बात रहै करै छै। छियै? सुनू, है झगड़ा ने? भऽ जायत तखन अहाँ लगमे नहि आयब, लेकिन बेरमे विपैतमे दुनिया जहानमे बियाह दानमे नहि लोक औतै तऽ कहिया लोक काम कऽ देतै या अपना परिवार हमरा किया दोसर मदद के करतै? हमरा आँय? दोसर के केहन भरोसे नहि बात जियै कहै छी। छियै? हमरा अपने लैहर में माय आँय? या भौजाई या बहिन या भाई या ओकर सब पूरा टेंशन अहाँ परिवार। कैला लै छियै? आब बेकहल हमरा दुनू मियाँ बेटा खेत दिस आ जाउ। बौआ कालू, अरे हाँ बोरा का की? हमहूँ जाइ छलियै खेते दिस कनि। की हाल छै? बढ़िआँ? की बढ़िया रहबे हो, गर्दन में फांस लगेबे केलहक। कथी के फाँस? टोके के मन नहीं करे है, बुझला कि नहीं? कथी के फाँस? कथी के फांस? तेहन जिद्दी कनिया से तू बियाह करा देला कि हमरा माय आ हमर बात सुने दुनू के, आँय? अरे भेलौ की? जिद कथी के भेलै? जिद कथी के कहो, बड़ नीक है सब चीज, बड़ बढ़िया। हमर माओ के कहनाम है आ हमरो कहनाम है, जेना हमरा बच्चा होबैया है घरवाली के है। हाँ, ई बढ़िया बात है, खुशी के तऽ बात। हम सोचै छियै कि अपने घर पर होय नीके सुखे। आब ई हमर बहू जिद ठानने है कि हाय नारायण, हम नहिरे जाए, नहिरे जाए। बता भगता। सबसे पहला बात है, पहला संतान जे होइ जे नहिरे में होइ है। आब नहि बताबऽ। तू बुझे, तोहर माय बुझे, दुनू चीज रिजिट भेल, जिद धेने छी जे एते हमरा एते माओ के जे पहिला बच्चा भेलै हम, तऽ हम तऽ हियाँ भेलियै। कोन नहिरा में भेलै आँय? अरे समय एगो छलै लेकिन आब के युग में नहिरा में जे है से चाहे पहला ओ बच्चा काका, ई सब नौटंकी तू है, दुनू बुझलह? एगो छी बान्हे जे अगुआ हमरा नहीं, नहीं, गलती कनिया करा देलक रिजिट कनिया करा देलक। स्वाभाविक है ओ बात पर हम एबो नहीं ई सब केलियै, लेकिन बुढ़वा जब बात। चर्चे कऽ देलक अरे पहिले हँ, के बुढ़वा वाला बात सोचै छी तू सब ओकर माय बाप तेहन कंजूस सोचे है कि बेटी के लऽ आबियै इएह बहन्ने जे है हाँ। दामाद से रुपैया टानी हमरा सब अरे पता है। कनी मनी तऽ दही पड़े जे जाहे तऽ खुशी से होय तऽ बाल बच्चा जाहे हॉस्पिटल दे ने है कनी मनी के हम पूरा लगा हियाँ करो हम पूरा जे खर्चा होता हम जहाँ कर्जा तोरो उठा दिया जाए। मम्मी है अकेले आ ओतऽ तो तोहर सालियो आर है साउस भेलो बोला लेबे हाँ। ओ हियाँ बोला लेबे तो एहिमे की बड़का बात है देखी ओ एक तरफ कनिया जीत के न एक तरफ तू जीत के न आ दुनू कर झगड़ा जिद के बात नहीं जब हमरा माओ के मन है बात बुझे के कम से कम कोशिश करी ना ओकरा बाप के बताबऽ ओकरा बाप के ई ओकरा बात बाप के हम बतेबे लेकिन तूहो कोशिश करी ना बुझे के आ तू झूठो राजी दुनू माय बेटा मिल के जे छै चार ओ, साल लगे हम ही किया बुझे ओकर माय बाप किया नहीं बुझते हमर बहू है हम नहीं सोचबे तो ओकर माय बाप के बात पर चले केकरा समझियो ओकरा समझावे ले जे तोरा समझ तोरा मम्मी के समझावे छौ तोरा परिवारो के देखा, तू समझिए दुनू तरफ समझा सक हम मानै छियै लेकिन ओकरा बाप के माय के एना समझेबह कि एना एना बात है जे हुए होते तऽ कोन दिक्कत है हैं? तऽ दिक्कत कोनो आपत्ति नहि है लेकिन कनिया के ओहि समय में होइ जे मोने भेलै जे माइए बाप मायके में मायके में हमरा हुआ बाल बच्चा तऽ तोरा तूहो सब किया रिजिट केने छी जे दही आ चाहे साथे जब उ जिद पर है ना काका तऽ हमहूँ जिद्दे पर छी सुन ना दुनू प्राणी है ना जो आ रहिया बाल बच्चा जब होते तऽ ओते रहिया की दिक्कत है समझिए नहीं रहे हो हियाँ सब हमरा जाने है सब हमरा काकी आर देख कहते हो कते के बच्चा भेलै जे हमर बड़की काकी से करबे नहीं है हॉस्पिटलो के मुँह देखे देलकनि ककरो बात हम सब बुझै छियै लेकिन कनिया जे कनि रीड भेल है ओकर कम से कम विकल्प केना निकलतो आ केना ओकरा लोभी लाइन पर समझाबह समझाबह अगर कोनो बात अगर भऽ जाय पीत के दू दिन खाना नहि खाय तीन दिन खाना तऽ पेट में बचा जाय ने। से तऽ एहि अवस्थामे तऽ खेबे कमजोर भऽ करता जेतै। खियाबै छियै ओहन बात नहि है ई खाली जिद्द ठानने है बुझलक खाना ताना टाइम पर दिहे खेक पियक आ दवाई पर ध्यान दिहे आ कोनो तरह के बात कल्ला नहि करही कल्ला कऽ के नहि लोहे ए तोरा हम कहै छियै कुछ कहै ला तू कुछ हमरा कनिया से कथी जाही दीही जाही दी की है आ वएह में ओकरा बाप के समझेबा तऽ नहि होतै हम ओकरा बापो के समझेबै ओकरा माइयो के समझेबै लेकिन तू आ दुनू माय बेटा जे कम ए, सबक अलगे जिद ठानने छै अखन के खेतियो पथारी ने हमरा एहन बुझाइ छै बेटी जेना कर्जे पुतोहु उठा बासल के बाप रबसल रखने नहि देखियौ रोइत रहौ। कतऽ गेल छलखिन से कहक गेल छली खेत में अच्छा। तते नुकसान कऽ देने छै एकटा कर्जा लऽ लऽ के कहै छै लगेने छियै खेती में पहिने वाला बात छै जे बिना पाइ कौड़ी लगने की कहै छै जे उपजा पानी भऽ जाइ छलैया हँ वएह मारे नुकसान कयले छै कहू ने केम्हर गेल छलियै कोन हिनके घरे गेल छलियै हमरा ओतऽ हँ तऽ सुनलियै भोरे हम जे- निकललियै तऽ अखन आब घर जाइ छियै सुनलियै जे ई घरमे कनिया कहाँ दिन तांडव केने छै बुझलखिन तऽ गेलियै हिनके खोजै लए लेकिन कहल ई नहि छलखिन तऽ कनिएसँ बतिया लेलियै बाप रे ई तऽ कहै छनि जे हम आ नहिरे बात जायब किछो नहि छै बात बुझलियै? किछो नहि छै वएह ई ने। एकटा छोट बात छै अहाँ कहू हम आब बियाह शादी भऽ गेलहुँ जेहन नसीबमे लिखल रहब हमर बेटाके दीवार तऽ नहि लागल छै बेटा एहनो हमर कतहु मान भेलै तऽ नहि हन। करै छौ एहन एहन तऽ नहि छौ हँ। हमरा से जते होइ छै हम करै तोरा नसीबमे जेहन घर बर छलौ ओ भेटलौ ने सही बात ओहिमे पूरा बकऽ के रखने छियौ ने आब धोनिहारी भेलै धिया पुता होइके समय एलै आब कहै छै हाय राम हम नहिरा जायब आँय तऽ तोहर नहिराके लोग आब लाख रुपया ओहिमे लगा देतौ मन मन बढ़ू से तऽ हम लाख रुपया कर्जा लेके दिए जेबै नहि तऽ सएह ने कहलियै हन जे देखियौ कनि अहाँ कुमारि छलियै तऽ अपना नैहरमे छलियै माय बाप लग छलियै नहि हमर माय रहत भौजाइ रहत दुनिआँ रहत आ एखन जे अहाँ एतऽ एलियै तऽ आब अहाँके गार्जियन भेल की वएह ने नहि तऽ गार्जियन भेल तऽ अपन साउस घरवला कोनो तऽ चीज के चाहै कमी छथि नहीं ने। हुआ दै छियै आँय? कोई चीज के कमी नहीं हुआ दै छियै तऽ से हमसब नहि जनै आँय? छियै जे कमी हुआ कोई भऽ चीज दै के छथिन आ तो कहै छै हाय राम हम नहिरे में धिया पुता जन्मबै आइ पहिला बच्चा छै नहिरे में हुआ के चाही हमरो शौक यऽ आँय कि पहिला पोता पोती हमरा होय तऽ हमरा हमरा तऽ अपने ओतऽ कहलियै हुआ के हन चाही ने जे सब चाहै छै जे हमरा नजरके सामने रहए आइ भने कोनो चीज लोकके एकटा कोनो चीज अथी भइए जाइ हइ तऽ नैहरमे रहै छै तऽ एक सए रङ्गके लोक कलङ्क दै छै दै छै कि नहि दै छै से पहिले कहत आ अपना सामनेमे जे रहै छै तऽ लोक कहै छै जे हँ, अगर ई अगर एना जिद एना भऽ के भेलै। गेलै आँय? अगर किछो भेलै तऽ झाँकी पारन हमर बेटा जतै ने हम जाय वाला छी नहि जइहे तऽ ई बड़ अगर जिद छन बुझलखिन बुझलियै तऽ बुझलियै कि कनिया, नहि? अथी समझा कऽ काकी रहि गेलियै लेकिन बात नहि बुझलकै ए, ई कतबो कहथिन तऽ हिनकर बात मानबै हम तऽ जेबे करबै हम दोसरके बात हमरा नहि तऽ मानै हुमचैत छी। रहै छै मारै ला, बुझलखिन? बुझली? आ ओकरा तऽ एहि गट्टा जान हम मारपीट धयने छी। नहि करिहे तऽ बुझल ओ किछु भऽ जेतै तऽ की करतै से कहत पहिले आब ओ बेकहल छै तऽ ओहो की जाने बेकहल भऽ मौगी के जेथिन माथ में की घुसल आँय? छै नहि घुसल छै मौगी के माथ में ने कते के मत सन्नक रहै छै बुझलखिन जो मत सन्नक वाला वाला बात जे रहै छै जकरा आदमी जकरा के, नहिरा में देखलियै ये धिया पुता जन्माबऽ गेलियै सब हाँ। सबके महतारी पेट खोलवा देने हाँ, छी देखियौ। कतऽ से हम लाख रुपया लेबै आ कहू ना। देह देह कज्जी भऽ जाइ है ने आइ लोकके तारसा से बात कऽ लेने छियै आँय? टेम्पू वाला से बात कऽ रात बिरात दर्द होतै तऽ उठा पुटा के लऽ जेबै तऽ कहलियै हन जे हमहूँ सब अहाँके ई नहि चाहिए जे हमरा ससैये घरेवला अछि कि साउस अछि हमरो सबके कहथिन तऽ हमहूँ सब साथ देब कऽ देब सब कुछ आब गाँव हमरा समाज के बाते अलग छै हमरा सबके कऽ देलखिन तऽ भेलै आ हमसब नहि हिनका कऽ देबै वएह तऽ ने। कहथिन तखन ने से पहिले कहत आ ई जे तांडव केने छै तांडव केलासँ किछो हेतै से कहत चाहे पहिले दियौ जे ओकरा आँय? मन छी से करब कोनो बेटी बात देखथुन नहि आइ काल्हि हम बेटी दुनू बात पुतोहु कहि के देलियै। कहै वाला बात नहि छै ओकरा जे अपना दिमाग में सेट करतन सएह बात करतन तऽ तऽ झगड़ा किछु तगड़ा उल्टा नहि करे जाइ उल्टा दियौ। सीधा होतै तऽ भोगतै ने अपन हँ हँ तऽ भोगबे करतै भोगतै ने बेकहल गार्जियन हेतै के तऽ की कहना हेतै नहि से मानू कहत अपना पहिले। मन भरू काज आँय? करबै तऽ अहाँ भोगबै ने तऽ? हँ दूर जाइ छी हमर माथा अहिना कहै छी जे खेत पथार देखते हमरा माथा टनकऽ लागल जाइ छी हमहूँ मुँहो जाइ कान छियै धो लै ओतै। छियै एखन। बकरी वाली सब की कहै छै चलि ओतै देखै छथिन सबटा जाउ मछली के देखब। बर्बाद कऽ कऽ राखि ओए होए बाप रे एहन भोज लेल हमरा बानी बेज्जत कऽ देतै ए बौआ कहाँ जाइ छलै धरफड़ायल एक तऽ हम जाइ छलियै धरफड़ायल अरे की कहियो हमरा एहिमे साइडमे हँ अंगोरी काकी नहि हाँ हँ तऽ जानबे करै छलै कि हमरा यहाँ भोज छलै तऽ नौता हम 2 दिन पहिले ही हम घर पेश के दे देली आ भोज दिन नहि गेलै से एहि लेल हमरा बेज्जत करे है नहि ई बात तोरो गलती होइत तऽ जाय नाता देली ठीक है लेकिन कहली नहि खाइ बेरमे ई केना हो तऽ सब तऽ चलि अलै हम कहलियै कि आइ काकी तऽ डेली आबै छलै जाइ छलै ने तऽ हम छोड़ि देलियै हम कहलियै कि अयबे आइए जेतै जब डेली आबै है आ भोज यदि नहि अयलै अहाँ जे रास्तामे जे मिलल है से एक बेज्जत कयलक हन ओ तऽ कहबे करतौ कोइ कहतौ हमरे अगर नाता दऽ कऽ तू नहि खोजबी कहलम तऽ हमहूँ कहितियौ की बुझलियै लेकिन हमरा तऽ कहली तऽ हम गेलियै खेलियै तऽ नहि गलती कहली गलतियो मना लिया तऽ तब कहै गलती कि ना मानि- तऽ पेहानी हमने आब करबे नहि करबे हँ, इहो कोनो बात होलै 5 6 प्राणी छलै भूखले ओहि दिन रहि गेलै तऽ एहन है लोभी आ भोज सुनलक कतौ है तऽ घरमे खाना नहि बनलक चाहो तक नहि पिए है हो तऽ हम तऽ पहिला बार चूल्हिए भोज- बंद रहे ओकरा तोरा तऽ मालूम है कि हम पहिला बार भोजे केलिए अब हमरा एते चीज ज्ञान नहीं है कि केकरा नोत पहर के मानी फेर दोबारा जेबे घर पैस के कहले खैर गलती मान ली ठीक है लेकिन ओकर ई आदत है खाना नहीं बनबे घर में अब देखो तऽ दादा परदादा से नौ चले आब तोड़ लेलकै अच्छा छोड़ ने फेर समय होते ने तऽ फेर ओकरा खोजल जेतै लेकिन एगो बात और कहि रहल छियौ हमरा जे हाँ, कथी कहियौ भेलै? हम तोरा कलुआ वाला रे तोरे के रीढ़ अच्छा भए कलुआ कलुआ भैया हाँ रीढ़ भेल है दुनू माय बेटा ओ तऽ शादी तूहे करबेने छलू अरे भैया कहलियै ने तऽ पहिला बच्चा होइ है तोरा नैहर में ई सब हम जाही नहि देबै जाही नहि देबै तऽ आब केहन ई बात बता है तऽ सुन, कोई भी आब ई बता जे पहिला बच्चा होइ है तऽ जाय दे तऽ की दिक्कत है अरे अपन हम अपन दीदी के तऽ खुद लायल छलियै आँय? तब आ ई सब दुनू माय बेटा जे अड़चन ओहि लगेने- एकर सबके दिमाग में जे भूसा भरल है, समझबे नहि करै। माइयो के आ बेटो के एकरा सबके सोचे अपने हम दिमाग लगबै छी आ खटपट होइ है डेली आ बता कि एक तऽ एते दिन पर बाल बच्चा आ गरियाबैत होतो तोरा हाँ हमरो जे है से आबै कहै लए हाँ ये तब देखे छु पूरा पूरा गांव में ने पटरी खाए केकरो से ई बात है गलती लेकिन चल ठीक है काका हम हाँ हम जा छी ठीक है जो एतबे बात है आय कतऽ चलि गेलियै कतऽ जेबै नैहर जाइ छै आओर कतऽ जेबै हे भगवान हे भगवान केहन न कटौन भऽ गेलै रे दाई एते दिन से एते मतलब कि ढोलहा पिटाइ छै जे अहाँके नहि जायके है नहिरा तैयो दिमागमे नहि घुसल दिमाग में हमरा खूब घुसे छै ये माय। कोन अहाँ बात नहि छै घुसै। कोन एहन बात छै जे अहाँ नहिरा जाला तापुन चोरले छियै बाप मदारी करत ना हँ कर हाँ तऽ छौड़ा से पुछलियै या हम कथी पूछब हिनका छौड़ा से छौड़ा अहाँके गार्जियन है छौड़ा से पूछू आ चलि जाउ हम नहि जनै छी हम आब हार मान ली अहाँ सबसे हम केकरो नहि आब पूछबै जब हमर बात को सुनबे नहि खराब करै छै तऽ हम कऽ कथी करबै पूछ रे एक पुरिया जहर आनि दे हम खा के सुत रहै छियै भेलै आइ बेच किया रखने हो नहिरा जातौ धिया पुता जन्मा जक जक्कर डर छलै उ बात आई धिया पुता के ई चिबा के रहतौ ई मौगी हरा शंख छौ दिमाग में नहीं ई चाहिए रहल छौ जे एना नहिरा हम में जाइया समझाबै कोनो न छी कोनो कि हमरा पेसे हमरो हमरा मायो के शौक है कि हमरा बाल बच्चा जे होते से हियाँ होते तऽ की ठानने छियै तऽ जब अहाँ दुनू माय बेटाके शौक यऽ जे धिया पुता हियाँ हेतै तऽ हमरो शौक छै हमरो जिद छै जे ई धिया पुता हमर नैहरेमे हेतै देखै छियै हँ हम की करू समझ में नहीं आबै अहाँ है आरके जे करे के यऽ से करू हाँ हम तऽ जाइ रुक रुक ना सुन ना जाय छा तऽ जो रे ई अगर जिद भऽ के जा रहल छी ना हमर हमहूँ तोहर जेबै, कोनो हमहूँ गलती जेबै नहि। साथे गे। आर सुन ब- ना हाँ। तो जइहे एकरा चौक तक ले छोड़ दिए एकरा दूरा पर नहीं जाय के छी अगर यदि लऽ के जेबही तऽ गाँव वाला के नजर में तू गलत भऽ जेबे कहतै ओकर साँय लऽ के आयल रहिए तऽ धरला इहो बात ठीक हो बुझले ओकरा बाद एकर पेट खुलक चाहे धिया पुता के किछो भऽ एगो जाए रुपया नहीं देबै एक रुपया अगर धिया पुता के किछो नहीं भऽ गेलै देबै। तऽ एकरा बाप भाई के हम कोन नतीजा करबै हाँ से तो सुन सोचै। लिअ जो। कुछ होत फोन तोन नहीं करे के है कि एते रुपया चाहिए तो एना चाहिए हम नहि कहब तब रुक अभी हमहूँ चलबू साथे तो जो नहीं ना जो ना चौक पर छोड़ के तू पाछे पाछे चली है जो चल